दोस्त। हाँ। दोस्त। हाँ, बाज ने। चल दुनू आदमी एक एक बेचाही तारी पी लै छी। चल ने रे, बुझले दोस्त। हाँ, तोरा पता हो? हाँ। लोक दुइये टा चीज में तारी दारू पिए है। कई मेरे? एक तऽ खुशी में, एक तऽ गम गम में। अरे, लेकिन हम गम में जा रहल छियै पिए ला। दोस्त, तोरा मालूम हो? अरे, हम तोरो से महा गम में जाइ छी। हमर बहू तेहन खापर लऽ के मारलक मुँह पर, तेहन खापर मारलक मुँह पर कि मत पूछ। हम कहबो करती तऽ की करती, मन कयल कि गाड़ी दै छै दू चारिटा। फेर कहली जे झगड़ा बवाल भऽ जेतै, गाँव घरमे सबके पता चलि जेतै, ताहि दुआरे हम अपना मुँहके चुप्पे कऽ लेली। अरे दोस्त, तोरो से बड़का विपत्ति हमरा पड़ल है। तोरा की भेलो रे? जखने खाय लए जाइ छियौ, तखने आगू से छिपली छीन लै छौ, आ बपखौका तऽ नाम धेनैते रहै छौ। बुझले, आइयो भरि दिन के भूखले छियौ। घरसँ जे निकललियौ से नहिते गाछी वृक्षीमे बौआइ छियौ, डरे नहि जाइ छियौ घर। तोरा तऽ बपखौका कहैए, हमरा तऽ बौहक पोता कहैए। अरे, तोरा बंगा के पोता के, हमरा बंगा के नाती कहैया। बौहक पोता, बौहक नाती, टटीबा खरुबा से सब कहै। केनो तो केनो तो तारी पी कऽ दम भुला ले। चल, टेंशन जे है ना, टेंशन दूर कऽ लेब। हाँ, चल। ललमुनिया तारी वाले की यहाँ दू बेर चाही पीबै, एक बेर चाही तू, एक बेर चाही हम। हाँ। की? हाँ, ए ललमिनिया। हाँ। ललमुनिया गे। हाँ, बोला ने हो। केना तारी दै छी? केना तारी? तऽ बैठा ने तब बताबै छियै हो। बैठियौ। हाँ। आ दोसा आ, बैसै छी। खरे खरे आबै छै तू तऽ एक दिन बुझि कऽ गेल हो तऽ खरे खरे एबो आ पूछऽ लगै छौ। आँय, ललमुनिया के तारी तऽ एरिया में नामी छै, आ जे एक बार एहिठमा से तारी पी कऽ जाइ छै तऽ ओकर तारी कतौ नहि नीक लगै छै, फेर दोस्त, घुरि घुरि कऽ एतै आबै छै। ललमुनिया, ओतऽ तारी पियै लए आबै छियौ ने तऽ घरक बात बिसरि जाइ छियौ। कनिया कतबो मारि मारै छौ, बुझलही, सब बात बिसरि जाइ छियौ। ओकरा मुँहे कान देखलासँ होइ छै खूब तारी पीबी। सही बात कहै छी। इहे बात ना, गम भुलाबे के दुआरे एकरा तऽ चलि आबै छियै। एकरा देखिए के सब गम भुला जाइ है। हाँ, ताहि दुआरे। आइ सुन ने। हाँ। हाँ। ला। कोन तारी जे छै से पीबो तऽ तही हिसाब से ने तोरा दाम कहबो। गे, बढ़िया पाकल बढ़िया में वाला से ला दै ना। ना। देखो, एहिमे छै पाकल वाला, आ ई देखो, इधर इधर घुर के तार देखो। वाला दी है, खजूर वाला नहीं दी है। तार वाला? हाँ। तऽ ई छै तार वाला, ई देखै छौ खजूर वाला छी। तो तार वाला दी, एकदम प्योर पाकल। पाकल। ठीक छै तऽ जेके अखनी पाइक मारते चढ़ जाए। हाँ। की? आ तऽ आइ घरवाली के नहि बाजऽ देबै दोस्त ने। अच्छा, सुन ले। कहबै नहि बाजऽ देबै, पी ई कऽ देबै। 60 रुपए जग छै, आ अगर ई खजूर वाला पीबो तऽ 40 रुपए जग देबऽ। कोन पीबो? हम तारे वाला पीबै। अरे, पाइ कते छौ संगमे? पाइ के छोड़ ना। पाइ पी काल्हि लेबै तकर बाद। आ पाइ जाय के- कालमे पाइ नहि रहतौ तऽ घेर लेतौ से। हाँ। पिए के बाद सब कुछ खरीद लेबै ना। आ, ला। की बात करै छौ? कुछो नहीं कुछो कहलियो, ला नहि, ना। हमर लाल मुनिया। अपने ये बतियाइ देख छी। दाइ, हाले धर। ला। ई 60 रुपया के भेला जग। अच्छा, तार वाला हो ना प्योर? हाँ, तार वाला छी। ले दोस्त, ले। दोस्त। लाल मुनिया। लाबा, लाबा जग, लाबा एने लाबा। ई त छानबो ने तू केली ही। लाबा ने हो, देख ले छौ, एने आबि गेलै, कहीं की दलियो से एहि भुला जग में छान। दोस्त, पहिले पी ले, ताहिके बाद ने पाइके हिसाब हेतै। हैं, पीलाके बाद दस जुत्तो खायब तऽ तो देखतै से। दोस्त, एगो बात कहियौ? गाय देखो दो धऽ देलही तू लाल मुनिया। यौ, गाज नहि छियै, एक नंबर तार के तारी छियै, से पता छ तोरा? लाल मुनिया। गे, एगो बात कहियौ ललमुनिया? जेहने तू सुन्दर छै तेहने तोरो ई तारियो की बाजि सुन्दर। रहल छो? जानै छो, दोसर जगह मिलावट रहै छै, लेकिन हमरा एतऽ जे एबहो तारी पियै लए तऽ ललमुनिया जे छै ने से एको रति मिलावट नहि। दोस्त। एक नंबर तारी पहिले पीबै उठा ना, छै। तकर बाद ना मजा एतै। पहिले केना ने टकराबै छी, देखता छियै। कुछो हो, चिकना उखना खाय ले। हो, तू तऽ आँय? तेहन टाइम मे एलहो जे तखन से एहि बेर के सब सठि गेलै। अरे, की हेतै ओने? उठा दोस्त, उठा। तू काल्हि तऽ सवेरे एलहो रहे, तऽ फेर आइ जे छै से एते लेट कतऽ करि देलहो हैं? ए दोस्त, धीरे धीरे लोग तारी पिए छै, हक डकायल छै। लालमुनिया। हाँ, बोलो ने। तोर से कहाँ रहै हो? गेदाय गेदाय हो, तू तारी पिए ले एलहो हँ ना? कि रिश्तेदारी भर में लायल हन जे हमर सै के बारे में क्या पूछै छो कहाँ रहै हो कम से कम जान पहचान रहे के चाही ने कि कहाँ तोरा रहै छै। पता नहीं छ जे उ तार छोड़बै लए गेल हथिन आ तारी लऽ कऽ अयथिन तार पर गेलखिन हन तारी छोड़बै लए अच्छा, तोर से तार चढ़े आ तू बेचै छी ना हाँ बैसखवा के तारी बड़ा मजेदारी गीत बैसाख के तारी अरे चुए लागल चुए लागल चुए लागल हो आहा। जब से चढ़ल बैसखवा की तारी चुए लागल हो जब से चढ़ल बैसखवा की तारी चुए लागल हो हाँ। हो जल्दी पिया शाम पड़ल जाइ छै अब हम घर जायब आब काल्हि एबै बेचै लए तोरा सबके ओहिना जब एक गिलास पी लै छौ ने तब बात फुराइ छौ ललमुनिया हाँ बोल ने हो तोर बाबू कहाँ रहै हो ओह तोरा तऽ एक बेर कहलियै तू एलो तारी पिए ला फिर हमरा तू नैहरा के बाद जे छै से लाबऽ लगल गे दाय गे दाय नहीं राखे ने कुछ ने ससुर के तो रहे हो अपना के तो आह, ससुरा के हाँ ललमुनिया हाँ बोल ने हो ससुर कतऽ रहै हो ससुर हाँ। खन बाप के नाम खन ससुर तोरा पता नहीं छ ससुर जे हमरा गेलै आइ 2 साल भऽ गेलै बीकानेर ओतऽ तारी के बहुत बड़ा कंपनी फैक्ट्री छै ओतै छथिन बीकानेर में हमरा तऽ मन करे कि अपना घरवाली के छोड़ के ललमुनिये के पटा ली सएह तऽ बात हम कर छियो सजियाबो कऽ तू एक हो की बात करै छौ नहि ललमुनिया उहे कहलियौ जे ई सब तू की गाछी वृक्षी में तारी बेचै छै तू हमरा कह तऽ घर बना देबो कन महल कोठा पिटा देबो पिलर पर ई की बाजै छौ आ तब ओहि पर तू बैठल रहबी दू चारि गो नौकर लागल रहतौ उ तारी पहुँचेतै तू खाली पाइ ओसले पर रहबी हो की दोस्त सही बात कहली सही बात कहली सुनो ने हमरा दुकान में जतेक आबै छै कस्टमर अहिना तारी पियै छै आ जब एक गिलास पी लेलक आ जब दोसर गिलास पीने के शुरू केलक तऽ अहिना कहलक गे ललमुनिया तोरा हम कोठा बना देबो तोरा हम रानी बना देबो आ सुबह होइत होइत ओकरा झोपड़ियो ने बनि पाबै छै गे, तोरा विश्वास नहीं हो हमरा पर देखी भाई की एकरा पर दोस्त, हमरा पर कहै विश्वास छियौ, नहीं होइए विश्वास नहीं होइए। बताई हम जे कहि दै छियै जे कऽ दै छियै हो उ तू नहि कहै छो उ लालमुनिया के जे तारी पीलो हन उ तारी बोलि रहल छ तोरा बाते नहि माने विश्वासे नहि करे लेकिन कहि दे बुझलै सुन ना की धीरे धीरे पीतो मने पटिएतो हाँ हो तारी केहन लागै छ देखो एक नंबर तारी छै तऽ ने एकदम फर्स्ट प्योर क्लास की हाँ इहे पर हमरा एगो गीतो याद आबि गेलै दोस्त गा तारी वाली तारी पिया दे तारी वाली तारी पिया दे एक नंबर बारह का पिया करबानी हम तार वाला तारी दा खजूर वाला कम तारी वाली तारी पिया दे तारी वाली तारी पिया दे हौ तऽ एक नंबर तारी नहि पीबै छै तऽ की है ललमुनिया 2 नंबर के तारी पीबै छै कहाँ की से ढारै छी ललमुनिया तारी ये गे दाइ गे दाइ हौ तोर दिमाग नहि छौ देखे नहि छौ जे देखो ये एतऽ एने घुर के देखो एहिमे छै पक्कल तारी तार के आ एहिमे छै अखन बनिए रहल छै खजूर के तारी मुनिया हे की कहै छौ एक बात कहियो जल्दी बोला ने कते पकैने छौ तारी के कसम खाइ छियो तोरा से हमरा तोरा से प्यार भऽ गेल है, प्यार आउ आर छोड़ हमरा पैसा लाब तोरा से मोहब्बत भऽ गेल हन इक्स भऽ गेल हन लव भऽ गेल हन एक बेर तू खाली हाँ कर दीही तऽ तू तारी बेचनाइ छोड़ि के सीधे तू राजगद्दी पर बैठ जेबही कहै छौ जे एते लम्बा लम्बा भाषण नहि कर तू हमरा 60 गो रुपया दऽ दे आ जते तोहर अपन पैसा लऽ कऽ जा बहुत लम्बा लम्बा भाषण करै छ पैसा देबे में एकदम लहसुन निकलऽ लगै छै एक बेर तू खाली हमर प्यार के इजहार कऽ दी I love you कहि दही I love you कहि दही I love you एक बेर कहै छै ई हमरा दोकान हमर पर छै आत्मा जुड़ा जेतै एक बेर कहि दही ललमुनिया अखन तू I love you। Customer के टाइम छै तें हमरा कुछो नहि कहै छै लेकिन हमरा अंदरे अंदर तऽ एते गुस्सा चढ़ैया जे हमर दोकान नहि रहितै दोस्त, तऽ बजर खसुआ के बता देती चुपके से निकलि चलै छी पैसा तऽ नहि है कोटा घरो से झगड़ा कऽ के आयल छी हाँ ई तऽ बात हमरो घर चुपके से निकल चुपके से पी ले पहले जल्दी लावा पैसा लम्बा लम्बा जते भाषण कैलक एकदम कैलक अब सुबह में कहते 5 गो रुपया दैला तऽ कहते कि हमरा पास कुछो नहीं छै हर भीख मंगा नहैत रहै छै अरे चुपके से से निकल चलै छी। आ सुना हो, आ सुना सुन, दुनू कतऽ घसकलू हो? ई तू कम समझै छो चलाक ललमुनिया के? ई टिटिंग बात हम कते कस्टमर के देख रहल छी जे तारी पिए बेर में लंबा लंबा भाषण ए, पाइ आ दऽ दे। पैसा दे बेर में लहसुन निकलल। ललमुनिया, पाइ दऽ देबौ। कहै छै जे पहिले आइ हमरा पैसा लाबऽ आ काल्हि उधार जे पीबऽ। पाइ दऽ देबौ। एतऽ आबऽ पहिले। हैं? हम सब घसक नहि, पैसा लाबऽ। जे पाइ दऽ देबौ। कहै छै जे पाइ, हमहूँ तऽ कहै छै जे पाइ लाबऽ। ए, पाइ दऽ देबौ। तऽ हम तऽ अथी बा मुड़ी माछरा सब बजार खसुआ हैं। ई तऽ जे छै से एते गो टिटिंग बाज देखलक, तुरंते लंबा लंबा भाषण करै छला, पैसा देबे में कते गो टिटिंग बाज केलक। आ इहा रे मुड़ी माछरा बाप खौका, तोरा हम काल्हि से कौना पुरखा से भेंट कऽ दै छु। बाप रे बाप, 60 रुपया हमर लुटा गेल। अब हम क्यों न क्या करिए? आइ अखन दोसर कस्टमर के सुबहो में एनाही एगो ले बाप टूरा बाप खौका, उ टटीबा एनाही जे छै से 120 रुपया लऽ कऽ चलि गेलै हँ। आँय, उ टटीबा आइ 4 दिन से अयबे नहि करै छै। आइ 4 दिन सुबहे सुबह आयल, हमरा दिए गेल ललमुनिया, आ से 4 दिन से बाप खौका नहि एलै। आ ई टटीबा के दुनू के देखो जे कते लम्बा लम्बा भाषा, पूरा पेट में कारण कोछली कऽ लेलकै हन। दोस्त। हाँ दोस्त। देखी ने मौगी चलि गेलौ। बुझा चलि गेलौ मौगी पसिनिया। दोस्त। दोस्त कौन है? एगो बात कहियो। कौन रे? अपन सबके साला जिंदगी के कोई अथी नहीं। कोनो ठीक। घर पर जाइ छी तऽ बहु खापर लऽ के मारै है। हमरो ने मारै है रे। तारी पियला जाइ छी तऽ पसिनिया मारै है चप्पल से। ऐसे बढ़िया अपना हाथ चुल्लू भर पानि में डूबि कऽ मरि जैतौ, बुझलै कि नहि? हैयो जाय कतऽ छी आ ओहो चैनल के बिना सब्सक्राइब केने? ठीके कहै छथुन। हमर नवका नवका मैथिली कॉमेडी वीडियो देखबाक लेल सबसे पहिले मैथिली ड्रामा कंपनी के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू। आहे बेल आइकन के दबनाइ नहीं भूलबै ताकि हमर कोनो भी वीडियो सबसे पहले अहाँ तक पहुंच सके।